जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। हेलो, हेलो। प्लेट छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत तिरी के महान जनता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। किया कोनो बात छै की? सुनो ने, की कहै छी? भाइयों, दोस्तों, स्वयं से वादा कर आपकी जिम्मेदारी उठाने वाली आपकी अपनी जयमाला देवी, जी हाँ, डॉक्टर दुलाल चंद्र की पत्नी जयमाला देवी। जयमाला देवी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। कप प्लेट छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत तिरी के महान जनता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। हां, कहू तऽ। छोड़ि दियौ दिल्ली पिया, आबू जल्दी गाँव। छोड़ि दियौ दिल्ली पिया, आबू जल्दी गाँव। ओहो। आ नजदीक में आबि गेलै मुखिया के चुनाव। अच्छा, ठीके छै, ठीके छै, ठीके छै। अच्छा, ठीके छै, ठीके छै। तैयार खड़ी है आपके हक और अधिकार की लड़ाई लड़ने के लिए और सारी सरकारी सुविधा, लाभ ईमानदारी पूर्वक आपको दिलवाने के लिए आई है। इसके लिए आपको भी जागरूक होना जरूरी है। सोच समझकर अपने मत अधिकार का प्रयोग करना है कि कहीं ऐसा ना हो कि कोई वोट कटवा आपका वोट काट कर ले जाए। जयमाला देवी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। कप प्लेट छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत तिरी के महान जनता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। ठीके छै, ठीके छै। नै सुनो, एगो बात, जे हेतै नीक ओकरा करबै सपोर्ट। जे हेतै नीक ओकरा करबै सपोर्ट। दुनू प्राणी जेबै डाले ले वोट। अच्छा, ठीके छै, ठीके छै, ठीके छै। अच्छा, ठीके छै, ठीके छै। अच्छा, ठीके छै, ठीके छै, ठीके छै। अच्छा, ठीके छै, ठीके छै। हेलो। हेलो, आवाज नहि जाइया? अरे, आबै छै, मोबाइल के स्पीकरे खराब भए गेलै। सुनो ने। और आपके मान सम्मान का हनन करे और चुनना है उसे जो आपकी अपनी है। ग्राम पंचायत तिरी, निर्वाचन क्षेत्र संख्या 5 से पंचायत समिति पद की सुयोग्य उम्मीदवार जयमाला देवी। जी हाँ, जयमाला देवी, जिनका चुनाव चिन्ह है कप प्लेट छाप। जयमाला देवी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। कप प्लेट छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत तिरी के